उनका दिमाग नाम के चीज नहीं है। यहाँ एगो साधु संत नहीं आयल है के भिक्षा मांगे लगी, वो ने जोरी हवा के घर में कलर पड़ गेल हवा। भिखरनिया कहीं के नहीं तर हमरा सबसे ज्यादा भिखरनिया है ये दुनिया में। अहाँ संग संग कते कनिया बढ़ जाए आइया भखर बियाह भेल सोमवार पर लोग सब कते तो पैसा पड़ी है गोर लगाए सब नहीं हवे एक रुपया। पागल औरत। हमर सास कहने जे क्यों एते भिक्षा मांगे तो नहीं दिया के लागे। तो टोट कहने है तो सास होते ना भिखारी होत ने। हम कह दै छियै नाम लाबे। बाजू बा बेसी ने बाजू। अहाँ कहाँ कर से बढ़ना के लिए एकरा ला भिक्षा मांगे लागी नहीं दे था ने कहै है गदर में समूह चलबै 5 रुपया नहीं हो क्या आय। पागल औरत कहीं के तभी से पैसा तो कौन सुखा गेल हमर कहता आ 1 रुपया नहीं दैया हमरा। कथी भेलै यौ? एकर के छियै अहाँ? एकर हम घर वाला छी। घर वाला छी तऽ 5 रुपया घर में नहीं जुड़िया, भिक्षा मांगे छै भिक्षा नहीं दै हबा। देखियौ, अहाँ छी सन्यासी, लेकिन सन्यासी के जे गुण होय ने से अहाँ में एको रत्ती नहीं है, बुझलियै? बाप रे बाप, दुनू प्राणी एके अथी छी, लेकिन है देब कि नहीं 5 रुपया हवा कि चाउर अथी पर दूना जाओ। बेसी दिमाग नहीं खराब करू, जाओ एहिले से नहीं अहाँ माय सब गे। सन्यासी के लागी नहीं एलै 5 रुपया 10 रुपया। शराब दऽ के जाइ छी दुनू होते के। जाओ। कहियो बाल बच्चे के मुंह नहीं देखबे, कहियो होते, खाना होते, नहीं जुटतो होते, घर में। होते, जाओ। बाप जर खसो। छोड़ू। नहीं एने से भीख मांगा लागी आय पागल सब नकियाय हवा 5 रुपया नहीं भेलै दूर बाप। रहै छै घूमै छै छौड़ा। ए असगरुआ, कतऽ गेल छला? हाँ भैया, गेल छली चौरी में कनी हौ। आँय? चौरी में गेल छलियै कहा ना, अकेले काम करी छा। की कहै छा तऽ? अब पोटिया कहाँ हो? कहाँ रहै छै, कहाँ रहै छै, पता नहि छौड़ा। सीधे छोड़ दे छो बुढ़ारी में, अपने ईटा पत्थर उठाबे पड़ी छो। की करू तऽ, तऽ करऽ तऽ पड़तै। वह सब हो ना। अरे असगरुआ, तोरा बेटा के जो गाड़ी एक्सीडेंट रहे भऽ गेल, कहीं कान नदी में खसि पड़ल है, हमरा बुझाइए ओ बचियो सकी। कैला तऽ केओ देखलकै नहि जे ओ मरि गेलै, सेहो देखलकै केओ नहि देखल। भैया, तोहर बात मान गेलियो, काश ई चीज होइतै, लेकिन मान ला बच जे गेलै तऽ ओकरा तऽ डायरेक्ट घरे अयती ना। अभी तक ले ओकरा आता पता नहीं, तऽ हम केना बुझी कि हमर बेटा बच गेल है? सेहो बात। अरे तब बेटो न तऽ कम से कम पुतोह के तो ना समझा बुझा के ला ना घरे। हो भैया, जब बेटे ना तऽ पुतोह कहाँ से? वो कते गिर गिरेलिए, कते ओकरा पैर पकड़ ले कि कन्या एहन कदम नहीं उठाबा, घर में रहा, तोरे आस पर हम जीबै छी, बेटा चले गेल, तू ना जा घर छोड़ के। माने वाला नहीं। मान ला हमर उ बेटी जे दू चमेटा मारिए, पुतोह है, अभी जे ओकरा दू चमेटा मारिए तऽ अपने गांव समाज के लोग कहती हमरा 10 गो बात कह के पुतोह पर दुकेला हाथ उठाबै छी कहा। बात ई है असगरुआ जे तोहर घर वाले ओकरा तते दुख तकलीफ देने है ने जे ओकरा वहू से एहि घर में आबऽ के मन नहीं करै छै। सब तोरा घर वाली के फेरी है। एकदम तू इहो सही बात कहै छो भैया, तोरा हम उलझिया देलियो। ए, हमरा जाय जाय ताले, तू काम करा। ए, काम तऽ होइते रहै छै, ठीक हम है। अबै छियै कनिका। कथी, जाओ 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 जाओ। हमर बेटी किया कनु? की भेलौ? बाज ने बेटी, की भेलौ? गेल छलियै हम भिक्षा मांग, एगो कनिया छलै, ओकरा से मंगलियै तब ओकर घर वाला हमरा मारि के गारि बात देलकै, केने केने बात सब बजै छलैया। सही बात ले तू करू छै। हाँ। आइ तू बुझि गेलही ने भिक्षा मांगे में कते भीड़ छै। साधु संत के शांत स्वभाव रखऽ पड़े है, की बुझली? ककरो से नरम से बोलऽ पड़े है, तब दै छै भिक्षा, ओना नहि दै छै। तू बोलने हेबी जोर से। नहीं बाबा, हम तो बहुते प्यार से बजलियै ओकरा सब सरे, उहे सब हमरा पर केना ने केना करै छलै, ओ मौगिए खराब छलै, हम कुछो नहीं कहलियै। ताहि दुआरे कहै छै बेटी, जे काम नहि सकी नहि करी, आ एक दोसर से कहियो ईर्ष्या नहि राखी मनमे, की बुझली? तू तऽ हमरा कहै छली कि एक महीना के खर्च बाबा हम एक दिन में आनि लेबै, लेकिन एको दिन के खर्च नहि आनले। बाबा, हमरा से एगो गलती भऽ गेलै, हमरा बुते ई भिक्षा तिक्षा मांगा नहीं हेतै। हम अहाँके पीठ में कहि तऽ देलियै, लेकिन ई चीज हमरा बस के बात नहीं है। बेटी, तोरा हम कहिए जबरदस्ती कुछ कहलियो जे ई काम कर? तू नहीं सकै छी, नहीं कर। छै दू आदमी अपन, ओ सब मांगते भिक्षा, तू कुटिये में काम कर, कुटिये में आनंद से पका खुआ, रह, भगवान के गुणगान कर। आ या नहीं यदि तू नहीं सकबी, तोरा बस के बात नहीं छै कुटी में रहनाइ, तो तू जा सकै छी घर बेटी, फेर जो वएह दुनिया में रहिए तू। हम जे घर चलि जेबै तऽ ई जे हमर दुश्मन जते पड़ल है ओकरा से हम केना के बदला लेबै। पहिले तो ओकरा खत्म करबै तब हम कतौ जेबै। बेटी कथी सोचऽ लगली? नहीं नहीं बाबा, हम ई कुटिया के छोड़ के कतऽ जेबै? हमरा के है दुनिया में, अतै रहब हम। तो ठीक छै, कुटिये के सेवा सत्कार में रह, सारा काम काज कर, खुशी से रह। हेते बेटी, आ सुन ना बेटी, हाँ। गौ माता के कनी जल पिवा दियो। अच्छा हेते, जय भगवान। आइए कतौ जाइ छी गेट सेट लगा कऽ? कतऽ जाइ छी से तोरा कहनाइ हमरा जरूरी है? तोरा से पूछ के हम जाब कतौ? ये तऽ अहाँके हम कथी कहै छली, घर ही रहऽ के लागी। कथी लागे घरे रहू? आइए कतौ जाइ छी तऽ अहाँ हमरा नहि कहि सकै छी? नहि, तोरा नहि कहि सकै छी। तोरा चलते हमरा सब आदमी दूसैया कि तोरा चलते हम पुतहु हमर कुटी ओगरने है। हम तोरा से पूछ के सब चीज करू? आइए हमरा चलते हम ही कहलियो मौगी के चल जो कुटी में। हाँ तू ही कहली, तू जते उछाल देली ना मजबूर भऽ के उ भागल है। रहे दियो, फेरो ओहि मौगी के नाम चर्चा चलै छै घर में। अहाँ के 10 बजे कह दिन छै घर में ओहि मौगी के नाम नहीं लू, लेकिन अहाँ सुनै नहीं छी। कोनो हम नहीं जानै छी जे अहाँ के मन अखनो होय जे घर में उठा के लऽ जाबी। जादे ज्ञान हमरा नहीं दे, अपन ज्ञान अपने रख। कतऽ जाइ छी हम ना जाइ छी, ओइसे माने मतलब तू न रख, हमरा कह दै छी। ये सुनू ना, ये ई मर्दवा फेरो बदलै है आ कोई ना कोई तो जरूर हमरा मर्दवा के कान भरी मौगी दिया। ठीके है, एकरा सबके बुझाई जे मौगी फेरो एहि घर में चले त डेक त राखी नहीं देबै आ बात करैया। तो ओकरा दुनू पर अहाँ नजर नहीं रखै छी? हमरा बुझाइया कि प्रेम करे है दुनू, बेसी साथ घात है ना। देखी बेटी, एहन कोनो बात नहीं छै, खाली तोहर मन में शंका चलि रहल छौ। अरे कुट्टी में छै, एक जगह रहै छै तो एक दोसर के तो सहायता करऽ पड़लै ने। सहायता बाबा अलग जगह आ कनी बेसी बोल चाल एके संगे भिक्षा मंगनाइ जनाइ अहाँके उचित बुझाइया? हमहूँ छी, हम तऽ अकेले जाइ छी, हमरा कहाँ साथ पुरि दैया? उ लड़की है तऽ हमहूँ एगो लड़की छी, हमरा जोरे जैतै ना आय, लेकिन उ जाइ है खाली वही बाबा जोरे। तऽ अहाँ कतऽसँ सही कहै छी ओहि लड़कीके? उ तऽ एक नंबर के घटिया है, हम कहै छी, हमरा बात पर विश्वास करू। ठीक छै, ई बात तू हमरा कान में देलही ने, हमहूँ देखै छियै, विचार करै छियै, बुझली? हमर काम की छै से हम करै छियै, तू जो अपन काम देख, भऽ गेलै बस, ओहिसँ बेसी कुछ नहि। होतै सही बाबा। गलत की छै आ नहि छै ओ हम देखबै, हमरा जे सही लगतै ओ सही रहतै, जे गलत रहतै गलत हेतै। ठीक है, चलू खाना बनि गेल छलै, नहि खेबै? अच्छा चल बेटी, अबै छी। कतऽ कतऽ जइए? ओहि केतारी के कुट्टी में गेल छलियै, गाँव से उ दक्षिणबाड़ी के दरी वाला कुट्टी में गेल छलियै, ओहू में नहि छलियै। आब कतऽ कतऽ हम खोजिए, केना के के मिलती हमर पुतहुआ? परेशानी में हम भऽ गेल छी, आब समझ में ना आबैया। खोजित खोजित ओकरा थाकि गेलियै, लेकिन हमरा कतौ नहि मिलल, पूरे परेशान भऽ गेल छी हम। खाली अहाँ छी छौड़ा के मन चढ़ा देने। हाँ, हम कल में चढ़ा। ए ए असगरुआ, ए कतऽ गेल छलै हमर? हो भैया की कहियो, हम तऽ पूरे परेशान छी। कथी भेल हो? कथी ला परेशान छै? भैया दोबारा चलि गेल। पूरे कुट्टी में हम परेशान छी, हमरा कतौ नहि मिलल। आप कल पुतहुआ के खोजै छियै? यही भौजी, कथी लागी खोजी से तऽ की कहू, हम चाहै छी कि खोज के हम घर ही रखी, अरे बस काम काज करते बिना रहने बने कुटिए कुटिए न बवाई पड़े, ओहि लागी खोजै छी हम। सही सोचले है, क्यों ना खोज के तो घर ही राख पुतहुआ के, कनी सेवो संस्कार तऽ करतौ। ए बौआ, हमरा नहीं बुझाइया जे अहाँ के पुतहुआ आब घर घुमि के आयत। उ तऽ घर दुआर के सब बेच देलक, आब उ भगवान के भक्ति में डूबि गेल या, उ घुमि के नहीं दिया आवे वाला। भौजी अहाँ के बात हम सब बुझि गेली, लेकिन केहनो न केहनो भैया हम ओकरा खोज के रखबै आ खोज के लबै। तू देखने छहो कोन कुट्टी में है से? बौआ रे, कुट्टी हमरा नहीं बुझल जे कोन कुट्टी में तोर पुतोहु है। भौजी भैया के मालूम है, अहाँ के मालूम है कि कोन कुट्टी में रहै छै से बात? ये बौआ हमरा तऽ मालूम नहीं हवा, लेकिन कन्या के जे बाबा लऽ के गेल रहे उ पहिले घरे आबै छलै भिक्षा उक्षा मांगे ला, लेकिन अभी नहीं आबै है। नहीं बुझल ना? ठीक है भैया, लाए अब हम जाइ छी फेर वही वही चौरी में खोजे, वही कुट्टी में। जा ना, कोनो ना कोनो कुट्टी में भेट गेल। हाँ, जा जा, चल चल। बचिया की करै छी? एते टाइम लगतै? बेर कतऽ से कतऽ गेलै? चल ने ई ले ले लिअ। चल, भिक्षा मांगे वाला सामान सब देले? हाँ बाबा, धर ले सब कुछ। चल। ए, सुन। हाँ गुरुजी। भिक्षा मांगे दै छी? हाँ बाबा। तोरा दू आदमी के संगे जाना जरूरी छै? आँय, तू सब भिक्षा मांगे दै छी कि खेल करे दै छी? बाबा कथी अहाँ अनसंठ बजैत रहै छी, हमरा कुछो समझ में नहीं अबैया। तोरा सबके हम 1000 दिन कहि देने छी कि तू अलग जो, वो अलग पठाओ। बाबा हम दुनू गोरा एहि दुआरे जाइ छियै कि दू गोरा रहै छी ने तऽ भिक्षा जुटाबऽ ने बढ़िया रहै। हाँ बाबा ठीके कहे, कनी बेसी के भेल। चुप, एक शब्द नहीं निकाल, छोटी मुंह बड़ी बात नहीं कर, बुझली कि नहीं? कते दिन से तोरा कहै छियौ अलग अलग दूगो रह आ भिक्षा मांग। बाबा हम दुनू गोरा यदि भिक्षा मांगे जाइ छियै, अहाँके नहि ठीक बुझाइए तऽ हम दुनू गोरा नहि जेबै संगे। अहाँ कभी अकेले जाइ ला तऽ हम अकेले जाउ। देख, हम ई नहि कहै छियै जे तू सब गलत छी, भविष्य के बारे में हम सोच रहल छी। काल्हि के दिन में एहि कुट्टी में कोई आंगुर नहीं देखाए, काल्हि के दिन में एकरा कलंक नहीं लगे कुट्टी के, ताहि दुआरे तोरा सबके हम सचेत कर रहल छी। बाबा की कहै छी हमरा आरके जाओ ओकरा साथ, हम की नहीं जाओ? कदापि नहीं, एक बार दिक्कत चलिए नहीं जे संग में नहीं जाए के छै, जो तू असगरे। ठीक छै बाबा, अपने जे कहबे हमरा वही में मंजूरी छै। लवली, सुन, भैया तू एकरा साथे जो, तू आदमी संगे जाके भिक्षा मांग के आ जो। बाबा हम अकेलो भिक्षा मांग के चलि एबै, अहाँ टेंशन नहीं लियौ, हम अकेले जेबै। बाबा एकरा अकेले नहीं जाय दा, हम बुझै छी एकर खेला। अपना सब तऽ कुटी में रहबा आ ई दुनू बाट में जाके एक मिल भऽ जैतै। बाबा देखा तऽ, देखा तऽ केना बजे अनाप शनाप। चुप, ई हमर आज्ञा छियौ, तू दू लड़की साथ में जेबही, अकेले कोई नहीं जेबही, आ तू अकेले जाके भिक्षा मांग के आ। हेतै बाबा, अपने जे कहबै तही में हम। जो। बाबा। जो बेटी जो। जो, हेतै, धन्यवाद। जी बाबा, अहाँके जय। जो। भगवान, आब हम कतऽ कतऽ खोजी, परेशान भऽ गेली, कतौ न मिललै कनिया। आब हम कोन कुटी में जइयै, कोन चौरी में जइयै? अहू पोठिया के कहै छियै जे कोनो काम धंधा कर, तऽ सेहो नहि करै छै, तऽ पाइ अतै कहाँ से? ये पोठिया के नाम लेलियै ने तऽ एगो बात हमरा याद एलै। की? छोड़ा के नसीब कपार नहीं जड़ल छै, हमरा तऽ बुझाइ छोड़ा के कोनो ग्रह लागि गेल छै। कोनो पंडित उंडित के देखा के आ छोड़ा के पत्थल उथल दिया देतियै ने ग्रह वाला। कथी अहाँ घर में बौआइ छी, ग्रह ग्रह करैत रहै छी झूठे फूसे के। देखियौ अपन पोठिया हाइट के छोड़, बुझलियै, लड़की वाला से एकरा छाटि दै छै, ताहि दुआरे एकर बियाह शादी नहि होइ छै, बुझलियै। ग्रह तरह कथू नहि होइ छै। ए अहाँ तऽ अपने बहुते बुधियार छी, होशियार छी, समझदार छी, बुझलियै ने? अहाँके जे मन होइए ने से करू, हमरे दिमाग में भूसा भरल छै जे अहाँके संग मुँह लगेलियै हम। तऽ जाउ बाबा से देखाउ, ककरा ककरा से देखाउ से देखाउ, धामी मंगा लिअ घरे। हम जे कोनो नीक बात कहबै ने तऽ बनमानुक जकाँ एके गो टांग पर कूद कऽ लगे है कोइ फुट्टा। जाउ। देखी देखी इएह ले, हम एकेटा टांग पर कूदै छी कि अहाँ कूदैत भागि गेली? ए तोरा कतऽ कतऽ ने खोजलियौ बाबा, गोर लगै छियौ बाबा, तोरा बेटी के वापस कर दहो बाबा। तोहर बेटी? हाँ बाबा, हमरा बेटियों से बढ़ के चल ई काजल हमर पुतहुआ है बाबा, है उपकार हो तो हमरा वापस कर दा। ए बच्चा सुन, तोरा बेटी के हम जबरदस्ती नहीं रखने छौ कुटिया पर, वो अपन स्व इच्छा से आयल छौ, वो अपन सन्यासी जीवन लेने हो। बाबा हम बुझली सन्यासी जीवन लेने छी, लेकिन तू जे कहबो त बाबा ओ चलि जेतै खुशी खुशी, गोर लगै छियौ। हम केना कहि सकै छी, हम केना कहब ओकरा तू चलि जो कहि के? उ सब दुनिया से हारि के हमर शरण में आयल छै। ओ बाबा हमरा घर में कोई नहीं, हमरा पुतहु के हाथ से हो। ओ बाबा तेरा बाप तू जे लेबा से देबो बाबा, ओ तू जे लेबा से देबो, ए लेकिन मूर्ख, हम सन्यासी छी, हमरा की चाही? हमरा किछु नहि चाही। बाबा हमरा घर में कोई नहीं है, एगो बेटा छल ओहो मरि गेल, एगो पुतहु छल आस ओहो छोड़ि के तोरा कुटिया में चलि एलौ बाबा। बाबा तू जे कहबो तऽ हमर पुतहुआ मानतै, कोनो हिसाब से हमरा घरे पठा दहो बाबा, गोर लगै छियौ। बेटा ई हमर बुद्धि नहीं हेतौ आ नहि ओकरा हम जबरदस्ती जो कहि सकै छी। यदि ओकर इच्छा हेतौ, तू यदि समझा बुझा के लजा सकै छी तो ल जो। बाबा बहुते समझलिए अपना पुतहुआ के, वो बाते नहीं बुझे छी बाबा। बाबा तू जे कहबो तू अवश्य बात मान लेती बाबा। हम कोन हिसाब से ओकरा कहबे हैं? वो अपन मोह माया सबटा छोड़ के भगवान के शरण में गेल छै, सन्यासी जिंदगी बिता रहल छै, हम कोना के ओकरा कहबै? बाबा हमरा बड़ धन संपत्ति है, वो धन संपत्ति के देखभाल करे वाला कोई नहीं बाबा। वो धन संपत्ति हमर लबारी जगह पड़ल पड़ते बाबा, वो धन संपत्ति के पर के भोग करते? एगो ये पुतहुआ चलो बाबा, हम गोर लाग के कहै छियो दया कराओ। बेटा हमरा माफ कर दे, तू जा सकै छी, हम ई काम नहीं कर सकै छी। बाबा तू सन्यासी से हमर एगो बात सुन ला, जब तक तू हमरा बेटी के निकम हमरा जरे पटेबे त एही कुटिया में अपन जान दे देबो। देख बेटा तू गलत बात बाजि रहल छी, तू एहि कुट्टी के बाहर कुछ कर, हमरा ओहिसे नहीं लेन देन छै। बाबा गोर लगै छियो बाबा, ई हमरा बस के बात नहीं छै बेटा, हमरा पर दया करो बाबा। की बेटा तू व्यर्थ में जिद कर रहल छी, तू जो। बाबा उ नहीं जल्दी तो हम मर जाओ, हम आत्महत्या कर ले बाबा। देख बेटा कुट्टी में हत्या नाप शनाप नहीं, बस तोरा जे करे के तो घर पर करिए। मोह माया सब छोड़ के तैयार छी, संसारिक दुनिया छोड़ के सन्यासी बनल छै, ओकरा हम कहियो नहीं कहि सकबै जे चलि जो कहि के। तोरा एक कुट्टी में से हम निराश भऽ के जा रहल छी बाबा। बेटा तोरा हम खुशी कऽ के और दोसर के साथ हम अन्याय नहीं कर सकै छी, बुझली कि नहीं? बाबा के छलै अब कैले आयल छलै अपना कुट्टी में? कौन छलै कैला, कथी मांगे छलै तोरा से? बेटी छलै काजल, ओकर ससुर रहे, ओ कहै छै जे ओकरा अहाँ एतऽ से निकालि दियौ ताकि हमर घर में रहे। हम कोन हिसाब से ओकरा निकालबै? बाबा तो जाय दीदी ने जब ओकरा आदमी तोरा उचित बुझाइ छौ ई बात? नहीं बाबा गलती भऽ गेलै, अपने के जे इच्छा। कते लेट भऽ गेलै, सब काम कर जाइ छी जल्दी जल्दी। वाह, ई सब कहै छी ए ए लवली ए भोर भऽ गेला? भोर नहीं भऽ गेलै, साँझ पड़ि गेलै। अइली कखनी भिक्षा मांग? अइली भिक्षा मांग कि सुतेला? तू मांग गेली तऽ कथी? हमरा जे गुरुजी काम दै हम उ काम कर छी, तोरा जखन हम थोड़ा ने सुति रहै छी। आ के एगो बात, तोरा भिक्षा भेलौ? तऽ हमरा होत नहि, मेहनत करबी तऽ फल नहि मिलतै। एकरा तऽ भिक्षा भऽ गेलै आ ई बाबा लऽ कऽ जेतै तऽ ई बनि जेतै महान, हम बनि जेबै कामचोर। कुछ तऽ करऽ पड़लै। चल कथी करै छै? सुन कथी कहै छी। कथी? आब तऽ अपना सब के कुटिया में रहै छै तऽ दुश्मनी कनिका देर के लागी हटा दही आ भिक्षा फाँटि लै छी। कैला मंगली अकेला तऽ हम कैला भिक्षा फाटू से? हे बाबा हमरा बिया कथी कहतै कि केहन है, हमरा पर कथी कथी सोचतै, तऽ तू आधा हमरा दऽ दे, आधा तू राखि। उ बात तू सोचबे, बाबा दुनू गोरा के पठेलको भिक्षा मांगेला तऽ तू नहीं मंगलेगा, हम मांग के ले लिए तऽ हम तोरा के कैला फाटि के दियौ से? प्यार से मांगू छी तऽ नहीं सुनाई हम आइ, तब ने बाबा कहते कि दुनू मांगि चांगि के लऽ के अयलै। कुछो कर हम नहीं देबो, अते रौदा ने मंगलिए हम आ दऽ दियौ तोरा। तू नहीं देबी? नहीं नहीं देबी। ए कह देलु छोड़। कहছি ना ला। नहीं देबो हम। कह ले ले तू। नहीं देबो। चल तोरा हम, तू हमरा देबे नहीं करती। ले ले हेलो ये पुठाई तभी से कहै छी निमन मुँह तो सुना क्या काल कहीं छिया सब पकड़ा ने तोरे ने हमरे। चला चल तो कहीं का जाय छी बाबा के कहेला कि हमर जमा भिक्षा छीट देल के अपना मांगे आके कथी भऽ गेलो तोरा? तोरे बात खाली बा विश्वास कर तो अब हमरा कत कर दे अपन तक कर दे छी बुआ। चल ऐसा कन कुत्ता छीट दे देसी पर का पर नहीं है ये कर दे बड़ा विश्वास कर। चलो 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 चला। माँ बाबा अपना हमरा किछो नहीं करऽ जानै छै, खाली हम करबै। बाड़ी झाड़ी खेत पथार सबटा हमरा देखऽ पड़ै छै। एक से दिन कहलियै ये बाजार जाओ, 50 रुपया के करीब पटुआ साग के बिया लऽ लेब, मरचाई के पौर लऽ लेब, टमाटर के पौर लऽ लेब, तऽ नहि नहि सुनै छै। आ बाजार में से एते महग भए गेल छै तरकारी, आगि लागि गेल छै। आ बाड़ी में जे कुछो करि देबै तऽ हमरा तरकारी नहि ने ताकऽ पड़तै, अपने बाड़ी में रहतै सब चीज। एहिमे बुनि देबै, तकर बाद कनिका कनिका गोबर सब लाबि कऽ एहिमे देबै, बकरी के ठेमहारी सब तऽ ठीक रहतै। आगे माय, तोरा हम घरे खोजले, घरे नहीं चाहिए, बाड़ी में कथी करी छी? कथी करिए बेटा रे, तू बुझै छी ने तोहर बाऊ एक नंबर के कोढ़िया छौ, कोनो काम नहीं करऽ चाहे, देह में माटि लगबऽ नहीं चाहे, तऽ हमही करै छी। अन्ने माय के बाड़ी में साग सब्जी रोप दै छी ने तो बढ़िया बात है, ताजा ताजा खेबे। आ कथी कहलियो कि हमरा मन में एगो चीज चले है। कथी तोरा दिमाग में चले हो, कह ना। माय गे, हाँ। एगो बात कहिया। कह ना। अर्जुन भैया नहीं छलो? हाँ। से तो मरे गेले। हाँ तो मर गेले, कथी भेले? आ कहलियो कि काजल भाभी रह गेले। हाँ। बेचारी कते संस्कारी है। हाँ। आ वो कत कत बुआ गे, कथी कहलियो कि ओकरा से हमरा बियाह करा देती ना तो ओकरो घर बैस जीते, हमरो घर बैस जीते। रे बेटा, तोरा कहे से पहले ओकरा कनिया के हम कहना छलिए ई बात, बुझली? लेकिन कनिया बियाह के चक्कर में नहीं पड़ऽ चाहे छै। गे माय, एक चुटी चिकन से तू बात करती ना तो भ जीते तो निके होते। रे बेटा, सन्यासी जिंदगी ना एहि दुनिया से अलग होय छै, आ उ दुनिया छोड़ के ना ई दुनिया जिए ले नहीं एते कनिया, बुझली? आ बियाह शादी वाला जे तोरा मन में ख्याल चल रहल हो उ छोड़ दही तू, दोबारा एहन बात नहीं बजियो हो। गे माय, हम तो आलो बहुते आस ल के आयल छलियो कि ई बात माय के कहबे तो बियाह शादी भ जाते, अब नहीं होय वाला है नहीं तो ई बात के तई खत्म करी, अब छोड़ दे चल। होते जो हम ई टाइम के आबै छी जो। होते त ले। रे दूध झाँपि दिया चूल्हा पर छलै। अखन तक ला कहाँ एली मर्दबा, कि जाने गेली कतऽ गेले नहीं गेली, आ पुछली या तन चटकटा के भगलै या, तेरा हम पूछ के कथी कह देती से न जाए, हम कथी कहली कि पूछ लेली तो कैला कोनी छियै, कैला कोनी छियै? की कहू, पुतौआ पूरा निदर्दी भऽ गेलियै। ये हम नहीं जानली कि उ ऐसे कठोर भऽ जेतै। ए ए लभर के याद अबैया? ये एकरे दूसरा से विचार तो लगी जाओ। तू हमरा बेटी जका आदमी के तू रबर बनावे के रबर बनावे तू। ये बात कथी ना कथी करे के छली भेट नहीं रहै छल घर। कथी बुझी तू के, तू जे बारी से हम साबा, तू हमरा पुतौ लगा के तू आराम से बचबे। पुतौ के रहै छी नहीं कहो बाप घर कर ये कर दी चित ताकि खून कर देबू तोरा, खून कर देबू। कोना बाप रे बता तू तोरा कह देती आओ। जब अहाँ के हम 10 दिन कहले छी जब ओइ मौगी के घर में नहीं लाव नहीं लाव, तैयो अहाँ के लगे चली भेंट करवा से कहू त अकेला के चली लाव बिना गलत संबंध के। गई गई नागिन गई, अब तू का मेरी डांस में कहता कि क्या तू हर सोचो आय तू कितने गिर गिरा के कान के खींच के तू आई घर में रह ले कि आज के बाद हम कोनो चीज न करबे, तो ये तू अभी नागिन जका नाचते छे और अब पुतौ के बारे में अनाप शनाप बजे छे, लाज भी नहीं लगे जाओ। तू दूर छे कि तू दूर के दिया पुता छे। हां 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 हम नागिन छी काला नहीं लाओ, लेकिन उ मौके घर में याद से हम जेल से तक धो देब। गई एगो हमर पुतौ है ते तोरा खाली बाय बाय कह जाओ, तोरा भगवान मान जो एगो तू छे जे खाली ओकरे बात के लगे ओकरे पर बीरा लाज गई नागिन। कैला नहीं ओइ मौगी के बहाय कैला नहीं हम करब दिल नहीं कैला कि अहाँ के पटाई नहीं हबा कथु मंदिर तंदर किया कम गाय के कैला तो हमरा बाप के भागी बनाबे जे। डरके है। हमरा मार दो लोगों का कहते कि नहीं जब पुतौ के चक्कर में बहू के मार दल गईया। कथी बुझी छी तो? कोई बात नहीं गुजार होए घर में कि नहीं त तब तक सब संपत्ति हमरा नाम पर कर दे, हम जान जेबै पुतौ के जोड़े रहिए। सपना देखी छे तू कि अभी हम जिंदा छी, हमरा मरला के बाद में संपत्ति नहीं होता। तू ये कान खोल के सुन ले, तोर सपना सपने रह दे बोले कि तोरा ई धन संपत्ति वाला चीज तोरा कहीं ना पूरा होतो। कैला नहीं हमरा नाम पर तू करबे, कैला नहीं करबे, कैला कि दोसर बहू खोज ले ले कि नहीं ओकरे देबे कि नहीं। आ एगो बात कान खोल के सुन ले मौगी, जितने तू हमरा कलंक दे छे ना, हमरा आलचल लगबे छे ना, ऊपर वाला देखी जाओ तोरा पिलुआ फाड़ के नहीं मारले तो हमरा नाम पे तू कुत्ता पोस दिए। कोई न हो तू तोरा एक लोटा पानी देबो यार। दे दे, तोरा संग हम बहुत मर्दाना के हमहूँ देख लेलिए। आ ओइ सावित्री बा। आबि गेलै बेटी। अरे तोरा की भेलै बेटी? देखो न बाबा, गेल चले दुनू गोरा भिक्षा झरे मांगा। हाँ, मांग के ले लिए आ उ हमर जमे भिक्षा छीट देल की चार भैया। नहीं नहीं बाबा नहीं, कहि रहल छी? हम कहै छी, देखियौ दुनू के मांग गेलियै तऽ उ नहीं मांग के लेलकै, हमरा से 10-20 रुपया मात्र भेलै आ ई झूठ बजै है। सच सच नहीं बात। बाबा, हम झूठ नहीं बोले छी। उ चले गाछी में सुतल आ हम गेल चले भिक्षा मांगा, तो ओकरा कहलिए चल घरे आब, तो उ कथी कहे ओहिमे से हमरा आधा ध्यान नहीं देले, ओहि लागी पूरा छीट देलकै। बाबा, ई बात सही है कि हम गाछी में सुतल छलियै, हमरा लागल इहो सुतल छलै, ई जे मांगने रहतै तऽ हम फेंक दितियै एके बेर, हम ओते पापी छी। नहीं, इहो बात तू तऽ सही कहि रहल छी। भूलकै है। ई तऽ दोसरे बात कहि रहल छी। बाबा, हमरा पर विश्वास कर ना, तोरा बुझाइ छौ कि हम झूठ बोलबै? झूठ तऽ तू बेटी आइ तक कहियो नहीं बजले। तऽ बाबा हम झूठ बजै छियै तऽ कहू ना, उ काने है तऽ उ सच भऽ गेलै, हम नहीं काने छी तऽ हम गलत भऽ गेलियै। अरे बेटी, तू सब तऽ हमरा असमंजस में पारि देले तू। कहू ना बाबा, अहाँके ओकरा पर विश्वास करे के करू ना, हम पापी छी, अघोरी छी, झूठी छी, मकार छी। अरे तू सब तऽ हमरा दिमाग खराब करके धऽ देबे हैं। अपने में तू सब क्या लड़ै छ झगड़ै छ? हम नहीं लड़लियै, उ केहन आरोप लगबै है कि फेंक देलकै भिक्षा के। बाबा, की भेलै? अरे दुओ टा देखी झगड़ा कऽ के एलै, उ कहै छै हमर भिक्षा लऽ लेलक आ उ दुओ टा नौटंकी करे। बाबा, एकटा बात कहिया? की बस? बाबा, ई बचिया कोनो गलती नहीं करती बाबा, हमरा पूरा उम्मीद है एकरा पर बाबा। रे तू तऽ और हमरा दुविधा में पड़ि रहल छी। बाबा, हम एकरा बढ़िया जकाँ जानै छी बाबा, ई कोनो एहन खराब काम नहीं करते, से हमरा एकरा पर पूरा विश्वास है। बाबा, आब अहाँ हमरा कहू, ओतऽ तऽ ई बाबा नहीं छलै, उ तऽ नहीं देखल के कथी भेलै नहीं भेलै, ओकर एते तरफदारी कैला करे है से कहू? हमरो तरफदारी कर सके है नहीं? कोनो तऽ बात होतै। इहो बात तू सही कहली, तोहर बात में सत्यता छै। भगवानो से गलती होई है तो ओकरा से नहीं भऽ सकै है। हमरा लग एहन कोनो साबुत नहीं बाबा कि हम अहाँके अभी दे सकै छी। हम तऽ मुँह से कहब नहीं, हम तऽ कोनो बजरंग बली नहीं छी कि अपन सीना चीर के देखा दू कि हम सच बोलै छी। तू सब सब चुप। कुत्ती के गार्जियन हम छी, ने तू छी ने तू छी ने तू छी। के सही छै आ के गलत छै समय एतै तऽ हम सबके देखा देबै, आ जकर गलती ठहरत ओकरा सजाय हम देबै। तू सब अपन अपन काम कर। हेतै बाबा, हेतै बाबा। होते जो बेटी। बाबा, यहाँ क्या बेसी ओतने करबू। ई सौतीन के बेटी की जाना गेलियै हमरा घर वाला पर कोन जादू टोना कऽ देले से नहीं जाए, दिन रात वही मौगी के टेंशन में डूबल रही है। ई मौगी ना जब तक जिंदा रहती ना, हमरा बुझाइ हमरा घर वाला के हमरा बस में नहीं हुआ देते। एकरा तो कोनो ठिकाना लगाबऽ पड़तै। अखने हम हेलो लवली बुआ छियै? हाँ काकी, कहू ना। ये बौआ, अहाँ लग तऽ क्यों ना हब कुट्टी में? हाँ हाँ, नहीं है कोई कुट्टी में, कहो ना कोन बात है। आ एगो बात सुन लू, जथा बाबी अहाँ फोन नहीं करब, बुझलियै? आइए, अहाँ सन्यासी बन के ओ जे कथी करै छियै? ये हम जे एतऽ कर रहल छी उहे ना करबै, दिन राति तऽ हमर ओतबे कामे रहै है एतऽ। ये बुआ, हमरा बुझाइए अहाँ बुते कुछो नहीं होत, हम तो कहै छी ओकरा डायरेक्टे मारि दू, नहीं तहन उ कुट्टी में रहितो भी हमरा गाँव में सुख चैन से नहीं जिय देते। आइए काकी, अहाँ जे एते बजै छियै तऽ गाँव में जे रहै उ मौगी, तऽ अहाँ कथी कर सकलियै से पहिले कहू। तऽ अतो कुट्टी में, तऽ हमर बात सुनू ना, अतो कुट्टी में पूरा आदमी आदमी रहै है, बुझलियै? तऽ हम बस मौका के वेट करै छियै, जब ये हमरा मौका हाथ लगलै ओहि मौगी के काम तमाम सब दिन के लागी। ये लवली, ओना नहीं बुझाइए यहाँ के कोनो उपाय, तो एना करू, खाना में अहाँ जहर मिला के आ खिया दियो, चुटकी में मर जते। ये अहाँ के बड़ दिमाग चलैया। खाना में जे हम कुछ मिला देबै तो गुरुजी चेला चपाटी सब खाइ है ने, सब जे मर जेतै तब बेढक आदमी। अहाँ ओतऽ के टेंशन नहीं लू, बुझलियै? अपन घर दुआर शौक श्रृंगार सब त्याग कऽ आयल छी कैला? ओकरे लगी ना आयल छियै। अहाँ ओते नहीं कुदकू, हमरा हमरा हिसाब से कर दू सब कुछ। देखू बुआ, जे करे के है जल्दी करू, नहीं तो हमर घर वाला हमरा हाथ से निकल जते आ हम बर्बाद भ जबै। ओहि दुआरे कहै छी बुआ, जे करब जल्दी करू। अहाँ सुनू, ओतऽ के टेंशन नहीं लू, हम एकरा जल्दी से जल्दी ठिकाना लगा देबै, बुझलियै कि ना? आ एगो बात, जखन तखन नहि फोन करब, तेरा ई मोबाइल हम चोरा कऽ रखने छियै, केकरो नहि बुझल है कुटियामे। हाँ तऽ लू अभी रखै छी, ओते नहि सोचू, ओहि करिचे के तऽ खत्म कऽ के रहबै। हाँ तऽ लू, ई मोबाइल हमरा चोरा कऽ पहिले राखऽ पड़तै, कोइ चलि जेतै तऽ बड़का बवाल हेतै। एहि मौगीके की बुझैलै जे ओकर जिंदगी हम तबाह कऽ कऽ धऽ देबै, लेकिन ओ हमरा कहाँ चिन्हलकै यऽ? ओकर जिंदगी हम बर्बाद कऽ कऽ धऽ देबै। ई जे हमरा नहि चिन्हलकै ने, ओकरा हम बढ़िआँ से चिन्हा देबै। हम नहीं जाबो, चल चल हम नहीं रुकता। रे बेटा, समूह न कतऽ जे रे बेटा, हे तोरे नीक लागी करै छु, कोनो हमरा अपना लागी करै छै? उठ। जाएंगे, मन नहीं करी बाबा ला। ताना त बाबा पर विश्वास है कमी जाने, हम नहीं देखे बात सब जो हम सुन बेटा, देख हम ने तोरा पिटेबो नहीं, सुन बात सुन। देखी बेटा, बाबा से हाथ देखा देबो ना, कहूँ जे तोरा ग्रह उरह लगल होतो ना तो कट जतो, बुझली हे? आ तब तोरा निक कनिया भेट जतो, ग्रह कट जतो। तो हम कहै छी नहीं जेबै तो अपने जो बाबा। बाबा, यो बाबा, इनके बाहर आओ ना। के my नहीं बाबा, चल ना। हे रुक ना, ए तू ये आश्रम में रहै छी? हाँ, हमहूँ ओतै रहै छी। आब हमरा कोई नहीं रह गेलै दौर दुनिया में, तो कथी करू? ठीके है, सब समा समा के खेल होइ छै। अब बाबा कहाँ है? बाबा नहीं है कुटिया। ए चल बेटा, चल नहीं। चल तो कहै छी तबियत कथी कोन काम छल बाबा से? देखू न, एकर दिन समय अच्छा नहीं चलि रहल छै, बुझाइ छै एकरा राशि में कोनो गड़बड़ी है, उहे से बाबा लेल छलै हाथे देखाबऽ। ए तो एहिमे जाय वाला कोन बात है? हाथ तो हमहूँ देख देबै ना। हाथ से जे हाथ देखेबै तऽ और हमर बेटा के नसीब खराब हो जेतै। अहाँ रहिए दियौ। चल ना। प्रणाम बाबा। बाबा, एकरे आयल छलियै हाथ देखाबऽ। हाँ, आइ काल्हि जा रहल छै। अपने नहीं छलियै ने बाबा, ओहि से जा रहल छी। ठीक छै, हम कनिका गेल रहियै, इम्हर आबऽ। के चल। ओहि जे अगर कुत्ती पहले तऽ ओकरा बैसा के राखऽ पड़े है। की काम से एल छै, किया एल है से पूछऽ पड़े है, केना भगबऽ पड़े है। तऽ बाबा, हम नहि भऽ गेलियै, हम तऽ कहलियै कि आब हम देख दै छी हाथ। हाथ तू देखबी हाथ? तोरा बस के बात छियौ? जे काम नहीं आबे ओहि पर हाथ नहीं रखी। जो अंदर नहीं मिला काम या अबै। हे बाबा, कनिका बढ़िया से हाथ देख दियौ हमर बेटा के। भऽ जेतै, चिंता नहीं करू। एकर समय बेरा एकदमे खराब चलि रहल है। अच्छा, एहिसे पहले तोरा शादी भेल रहो? शादी टूटि गेल? हाँ। भेला के बाद यानी कि छोड़ के गेल? हाँ। देखो, एकर राशि में जमा 3 टा शादी लिखल है। 3 टा में एगो छूटल, दोसरो शादी के बाद छूटत, अंतिम वाला जे रहत उ मात्रे अहाँ के घर में वास करत। से कोना होते बाबा? अब लिखल छै विधि के विधान, हम तऽ किछु कऽ नहि सकै छी। आ देखियौ, एकर ग्रह दशा ओहनेो खराब चलि रहल है। एकर शादी भऽ जेतै तऽ शादी भऽ गेलाके बादमे एकर ग्रह दशा कटतै, लेकिन उ तेसर शादी के बाद ग्रह दशा कटतै। ताबे तक हम एकर ग्रह काटऽके लागी पत्थर दऽ दै छी, ओकरा धारण कऽ देबै, ठीक ठाक रहतै। एकरा बाहर शहर जेतै तऽ कतौ मन नहि लगतै काम करे में। अच्छा, तू कतौ बाहर काम करै छी, मन लगै छौ? नहीं बाबा। सही बात कहली बाबा, एकरा काम करे में एको रति मन नहीं लगे। नहीं लगतै, ताहि दुआरे एकर दोष नहि छै, सबटा रेखा के दोष छै। तऽ हम पत्थर दै छी। बाबा, ओहि पत्थर के कते रुपया पड़तै? देखी बच्चा, ओना तऽ हम ई हाथ देखे के पाई कौड़ी नहीं लगे छै, एहिमे खर्चा किछु नहि छै। जे तोरा खुशी से श्रद्धा हेतौ, जे भक्ति हेतौ, दऽ दिहे, ऊपर वाला सब ठीक करतौ। ठीक है बाबा, जे खर्चा लगतै हम देबै, खाली हमर बेटा के ग्रह दशा हटि जेतै, ओतबी हम चाहै छियै। सब ठीक भऽ जेतै, बुझला? चिंता के कोनो बात नहीं छै। अच्छा ठीक छै, हम पत्थर लऽ कऽ अबै। होते बाबा। सिया राम, सिया राम, जय जय राम राम। बचिया, तू एना कथी करै छी? बाबा, हम ओहि टोल गेल छली भिक्षा मांगे। औरो कतौ जेबी कि भऽ गेलौ? नहीं बाबा, भऽ गेलै। आज देखै छी ऊपर से साँझो पड़ि गेलै, जाइ छली आश्रमे में हम। अच्छा ठीक है, ठीक है, तू जो, हम एहि टोल पर जाइ छियै। आ भिक्षा ले लेबै तकर बाद हमहूँ पुगै छी। सुन ना बाबा, तोरा से एकटा बात कहे के छै। बात? की बात बचिया, बोलो। कहलियो गो बाबा, हमरा बुझाइए अपना आश्रम में हम सुरक्षित नहीं छी। ई की बजै छी तू? कथी भेलो तोरा? हम कुछो कहै छी गुरु महाराज के तो हमरा बात पर विश्वास नहीं करी। हम एगो में कूद के ओकरा कहबी कि हम सच बोले छी तो हमरा बात पर विश्वास नहीं करी। आ उ एगो नहीं दूगो लगा के झूठो बाजि के कही तो ओकर बात तुरंते विश्वास कर ली। देखी बौआ, अपन गुरुजी अखनी नहीं बुझे है के गलत है के सही है, ताहि दुआरे तू निराश नहीं हो और अब भगवान के भक्ति में लागल रह। से तो है बाबा, लेकिन हम कुटी में आइ के लेल रहल आइली कि वही जाब तो खुशी आनंदी से जिंदगी जियब, कोनो चीज के दुख तकलीफ टेंशन नहीं रहते। लेकिन हम तो देखे छी जहिना हम घरे रहे छली तहिना हुए, हम कतुक सुख शांति से नहीं रहे छी। हमरा ये कोई नहीं समझ सकी बाबा। देखी बौआ, तू टेंशन नहीं ले, तोरा हम समझ सकै छियो, बढ़िया छी, तोर मन साफ हो, ताहि दुआरे हमेशा तोर साथ रहबो हम। तू तो सब जानी छौ बाबा कि हम केहन छियै। एते रौदा बसात में हम भिक्षा मांगे छी, एते मेहनत करै छी, लेकिन तैयो नहीं बाबा के हमरा ऊपर विश्वास होय। हम अपन जान दे सकै छियै, लेकिन हम झूठ कहियो नहीं बोल सकै छी, कहियो नहीं। देख बौआ, तू नहीं कान, तोरा हम कहलियो ने सच्चाई सच्चाई रहे और झूठ झूठे होए, तू भरोसा राख अपना आप पर। कते भरोसा करू बाबा, घर दुख पहले तो सन्यासी जीवन में अली कली वही सुख पाए, अब सन्यासी जीवन में दुख है तो हम कत जाओ कथी करू। तू टेंशन नहीं ले बौआ, तोरा कतौ नहीं जाए पड़तौ, तू भगवान के शरण में आयल छे और ये भगवान के शरण में जे आवे है वो कहियो निराश नहीं होए है। तू अपना आप पर भरोसा रख और प्रभु सब देखे ई लीला। मान नहीं किछ, चल हम कुटिए चले छी, चल। ये ये उठू ना, चलू खा लू ग, बन गेलै खाना। नहीं खाबे हम, नहीं खाए के मन। आइए तो कई दिन भूखले रहब अहाँ, चलू ना खा लू ना। कहली ने नहीं खाए के मन करी, नहीं खेबे। आइए तो ये ना भूख पानि बढ़ला से अहाँके सब दुख हरि लेत। हाँ। ये तो मन खराब छै दी हब, आ एना खाना पीना बाहर देबै तऽ आरो तबियत नहीं खराब होत आ मर नहीं जाबी एना हालत में। हाँ मर जाबे, केकरा लागी जीबे हो, जी के करबे कथी। हम तो कहै छी ऊपर वाला के हे भगवान हमरा मौगत दादा, लेकिन ऊपरो वाला हमरा लागी न है। उहे करही बा, हमहूँ तो उहे चाहै छी जे काल्हि मरबै से आइए मरि जाउ, कम से कम पूरा धन संपत्ति हमरा नाम पर तऽ आयत ना। आइए ये ना मरऽ वाला बात करै छियै, अहाँ जे मरि जेबै तऽ हम केना के रहबै? कनको हमरा बारे में अहाँ सोचै छियै? कथी लागी केकरो बारे में सोचू, के केकरा बारे में सोची है? अरे एहि दुनिया में कोई न केकरो लागी मरी है आ न केकरो लागी सोची, बुझली कि नहीं बुझली? सब अपना अपना लागी है। ये हम कोनो बुझी नहीं छियै जे केकरा लागी अहाँ एते ढोंग पसारने छियै, अन्न पानि त्यागने छियै। कथी ढोंग पसारने छियै? किछियो न ढोंग पसारने छियै। अरे गेली अहाँ के बात, अहाँ तऽ हमरा चिन्हे न सकै छी। जाहि दिन से अहाँ से जोरे बियाह करके हम अपना घर में ले लिया, ताहि दिन से अहाँ हमरा नहीं बुझे सकलियै। हम अहाँ के बढ़िया जगह बुझि लेली कि अहाँ केहन छी कहिके। ये अहाँ कहै छी ना जे हम अहाँ के नहीं समझ सकलियै, तऽ अहीं के पुतोह जे अहाँ के समझलक तऽ एते मन खराब तऽ कहाँ यही लगत भेंट घाट कर कैला? उ नहीं जानत होत जे हमर ससुर केहन हालत में हवा नहीं हवा, कहाँ यही लगे एको दिन अहाँ के भेंट घाट कर लागी? उ एक नंबर के सातिर महिला है, बुझली कि ने? आ चुप, अपनी सातिर महिला है, अहाँ से बढ़िया है। उ छोड़ के चलि गेल तऽ अहाँ से बढ़िया है। अहाँ तऽ बुझबे नहि केलियै, उ कथी बुझतै? उ अहाँ के से बहुते बढ़िया है। तब अपन काम करूगा, ओते हमरा माथा के टेम्परेचर नहीं अथी करू। हे तऽ ये ने मारू पारू तेना उ प्रेमिका रहे, ए, भूख प्यास त्यागने रहो त्यागने। बहुते रौद है, कनी देर विश्राम कर, तकर बाद में कोनो काम काज हेतै। ठीके कहलो बाबा, हम बड़ थाकि गेल, पूरा पैर दुखा गेल। कोनो बात नहीं, कनी देर आराम कर। पानी एको झाड़ नहीं बरसे छै, ओहिसँ धूप और बढ़ल जाइ है। केना के भिक्षा मंगबै, सब दिन तंग भऽ जाइ छी, जाइ छी तऽ। ये आबि गेलै ने? हाँ बाबा। कहलियो रे बौआ, भोजन तऽ अखन तक नहि बनल छौ, व्यवस्था तऽ करऽ पड़तौ। बाबा बहुते थाकि गेल छियै बाबा, ओ कतऽ है? अच्छा अच्छा लवली बेटी। हाँ बाबा। कहली भोजन तऽ बनतै ने, तऽ जलावन लऽ के आबे ने जो। ई बाबा तो हमरे काम अढ़ा देलकै, अब हमरे करऽ पड़तै। कुछ दिमाग लगबै छै। जो न, जो न बुआ, जो जल्दी लेने आ, समय बहुते भऽ गेलै। पेट में दुखा लागल। मर मर, की भेलै बेटी? ए पीछा पीछा दे दे पटिया दे। कि मैं के की भेलौ? बाबा बहुत पीछा पीछा जल्दी। दुखाए। की भऽ गेलै तऽ? ए अरे कर पेट में दुखाए लगलै। जाने की भऽ गेलै। चल काजल, कनी देख दे, देख दे कनी, सेवा कर सेवा। भेलौ? कोई दुखाई है? बहुत दुखाए गए बाबा। कथी करी बाबा हमरा पेट में दुखाई? बाबा गोरो फाने जाए, बड़ दुखाए, कुछ करो न बाबा, बड़ दुखाए गोरा पेट। बाबा देखो ने एकरा कथी भऽ गेलै, कैला पेट दुखाई, देख दहो ने कनी। अरे तऽ हम देखै छी ताबे ओकरा कहीं गोर तोर दाबि ने दही। सेवा कर ने कनी देर, सेवा कर। बाबा। ओ बाबा, तू कथी मुंह तकै छा? जाना अपने से जलावन लऽ के आबऽ ने जल्दी, हम इधर रहै छी ताले। अच्छा हम जाइए लेने जलावन, एकरा ई अवस्था में छोड़ के? जो तू लऽ के आ, जो। हम ही जाओ? जो, ताबे तू जा पीट कर, हम अबै छी। केना मन बुझेली बौआ, गोर में अपन लाबि लेलियो ना। आइ तोरा तू हमर सब दिन नौकरानिये बनि के रहबे, हमरे सेवा तोरा करऽ पड़तौ जाबे जिंदा रहबे ताबे। खुश तऽ रहऽ नहीं देबू कहीं। ए तू एकर मतलब नाटक करे छलिए? तऽ कथी, तोरा अपना गोर में गिरबा के लागी नाटक केना करऽ पड़तै? तऽ तू नाटक कर छल तऽ हम तोरा जाइत दियौ, जो एतऽ से। तू नहीं जतबी? नहीं जतबौ। बाबा बोला लेते। बाबा नहीं जते ई हमरा, माय गे। की भेलै बेटी? हमरा नहीं जते, कहे तू नाटक करे। ऐ तोहर दिमाग खराब छौ? हैं, जब एकर तबियत खराब है तऽ तू सेवा नहीं करबी तऽ के ते? काल्हि के दिन में तोरा हेतौ, ओहो करतौ ने। बाबा एकरा कुछ पेट उठ नहीं दुखाई, उ बस डरावा करी नौटंकी बाज कही। देखे छौ बाबा, तोरे सोचा में हमरा एहन एहन बात कहे, हमरा मन खराब है तैयो कहे ढोंग करे, तो तोरा परोछा में हमरा कथी कथी करे तो होता है, लेकिन सब दिन हम ही गलत भ जाइ छी। ऐ तू बेसी दिमाग नहीं लगा, जतबे कहलियो ओतबे कर, चुपचाप एकरा सेवा कर, बुझली की? ठीक है बाबा, तोरा हमरा पर विश्वास नहीं होइ छौ ने तऽ नहीं कोनो बात है, तू जे कहबो से करू। चुपचाप कर, जो खुश हो में लगल रह। चल बा ड्यूटी में लाग, केना बुझैला मानलको बाबा तोहर बात, तो काम कर। बाबा कहलको ओतना से करै छी, नहीं तहन तोरा एहने कर जिंदगी भर तोर इहे लिखाई ले, तो ओइ कुटी में रह जा कतौ। आई असगरवा, कथी भेल? ये भौजी, ये ई गेल छली चौरी दिसन, अचानक अलियै खोखी उठ गेलै। ये भौजी, ओहि दुआरे बैठ गेलियै। आइए बौआ, अहाँके तऽ बहुते तबियत खराब बुझाइया, दवाई केना नहि कराबै छी अहाँ? ये भौजी, ये बीमारी के न कोनो पता लगी है, इलाज तो बहुते करेंगे, नहीं सुनबा सुनवाई नहीं है। आइए बौआ, एकटा बात हमरा कहू तऽ, अहाँ गाम घर में इलाज करेबै तऽ अहाँके दुख के पता चलत कि बढ़िया डॉक्टर से अहाँ देखेबै? आँय भौजी, अब हम केकरा लागी जी आ कथी लागी इलाज करवाओ? अब जियो के की करब हम? ना हमरा कोई है वंश में, कोई कोई है जे हम जीव? आज से छोड़ देली भौजी हम। अहाँ एकटा बात हमरा कहू तऽ, प्राण आदमी के हाथे में धयल है जे मरि जेबै घीसो काटबै? एहिसँ बढ़िया अहाँ इलाज करब बढ़िया डॉक्टर लग, बुझलियै? जिंदगी से एना कैला हार मानै छी अहाँ? नहीं भौजी, छोड़ दियो अब हम, अब हार मान लेली। अब इलाज तिलाज करा के अब जिए के हमरा कनिको इच्छा नहीं। तू हार केना मान लेबै? आँय, हम बुझलियै अहाँके बेटा नहि यऽ, पुतहु नहि यऽ, घर वाली तऽ कम से कम यऽ ने। अहाँ घर वाली के फिकिर तऽ यऽ अहाँके, जे जान में किछो भऽ जाय तऽ अहाँके घर वाली कतऽ जाके रहतै, से कहू तऽ। बस भऽ गेली भौजी, ओकर नाम नहीं लियू। अरे ओकरे कारण से तऽ हमरा देह में एते बड़का रोग घुसल है। यहाँ ओकर नाम लै छी केना रहतै? अरे उ नीक से रहतै। अच्छा ठीक है, अहाँ घर वाली लागी नहीं जियो, कम से कम पुतहुओ के बारे में तो सोचो। अहाँ के जे कुछो भ जाए तो अहाँ के पुतहु केकरा पास धरतै से कहू तो। ये कथी लगी हमर पुतहु के नाम लै छी? अरे वो तऽ एक नंबर बेईमान भऽ गेल, हमरा छोड़ के चलि गेल आ यहाँ कहै छी ओकरा लागी जीव। हमरा कोई नहीं है दुनिया में भौजी, हम ये नहीं घिसियात घिसियात दुनिया से चलि जेबै, लेकिन इलाज आब हम नहीं करबै। हम तऽ कहै छी छनरपुर वाली के केना एना के भीड़ कठोर भऽ गेल, अहाँ के एना छोड़ि देने यऽ। चलू तऽ बौआ, अहाँके हम घर दऽ आबै छी। चल उठू तऽ। चलि जेबै भौजी। उठू ने, उठू, चलू ने, हम दऽ आबै छी तब हम खेत जेबै। हमरा खेत में पानि काटि देलकै कोइ फुट्टा सब, की कहू। कि जाने के लिए हम कथी करी नहीं करू, हमरा कुछो नहीं समझ में आबैया। आ ये मर्दबा के देखै छी घरे बीमार सब पड़ल तऽ आरो ने हमरा कुछो पुराइया। जे नहीं कराबे ई सौतीन के बेटी। आ जाइ छी कुट्टी में आ नहीं बाबा के गायर बात देलिया ओकरा घर नहीं निकलल के कुट्टी में से फेरो हमरो नाम नहीं छनरपुर वाली तंग कऽ के धऽ देल धोतियाई के बेटी। घर में रहै छला तऽ घर में टेंशन दै छला, बाहर गेल तऽ बाहर से हमरा घर वाला के टेंशन दैया। आइ जाइ छियै नहीं एकरा गाँवे से निकाला करवा देले तऽ हमरो नाम नहीं छनरपुर वाली। राम सिया राम जय जय राम सिया राम, राम सिया राम जय जय राम सिया। आओ बाबा कहलियो गा तोहर कुटी के मेन बाबा कहाँ छो? बेटी कोन काम हो मेन बाबा से तोरा? तोरा कहे के जरूरी ना है, बजाबो ना मेन बाबा के, ओकरे से हम बात करबै। बेटी शांति से बात कर ना, शांति भाग के बात कर। शांति हम नहीं रहबो, पहले ओकरा बचाबो, हमरा गाड़ी में ठाड़ कर। अच्छा ठीक छै, कोन काम छौ कह, हम ही छियै एतऽ के मेन बाबा। ए तू ही छहो मेन बाबा? हाँ। इहे घटिया काम करै छ आय, लाज शरम नहीं होइ छो? जेहने ही अपने तू सब काम चोर छ तेहने दोसरो के बनबै छ आय। बेटी ई की बाजि रहल छी? बुझै छी की बजै छी? एगो सन्यासी आदमी के एना अनाप शनाप किया बाजि रहल छी? अखन तऽ हम बजबे करै छियो, नहीं तऽ हमर जे बस चलतो ना तऽ हम की की करतियो तोरा सबके साथे जे पतो नहीं चलतो। ककरो बेटी पुतोह के बचा ले छो काम करे दुआरे आ कुटिया में ला के राख ले छो। बेटी केकर बात कर रहल छी? केकर बात करै छियै? ओइ कलकिया के जे छोटे खुटी के है, उ हमर पुतोह है, हमर पुतोह। ए काजल बेटी के बात कर रहल छी? हाँ। आयल छलो बेटी तोहर घर वाला, हम ओकरा समझा बुझा के पठा देलियो, फिर तू आबि के हमरा कुट्टी में चढ़ के ई बात कर रहल छी, उचित बात नहीं छौ बेटी। देख हम हम बुझी छी कथी उचित है कथी उचित नहीं है। हमर घर वाला के उ कथी न कथी कह धर के हमर घर वाला घर पे करने आब, हमर घर वाला जे मरतै त उ ला के देतै। बेटी एना नहीं बाज ना, अस्थिर से बाज ना कोनो। अस्थिर से हम नहीं बाजै छी, हमर एक ही गो कहब छौ ओकरा कुटिया से निकाला, नहीं त हम जे न से कह के तोरा सबके धऽ देबो। हे बुआ तू जेकर बात करै छी ओकरा हम सब लेने छी जा, उ त अपना इच्छा से आयल छै और उ कते दुख तकलीफ में है उ तू के जाने गेली, ओकरा हम जीने छी बढ़िया से। हे एते तू भला आदमी वाला बात नहीं बाज, बुझला कि ने? उ हमर पुतोह है कि हम नहीं है से हम जानै छियै, आ तू ही ठकला फुसला के ना हमर पुतोह के जलाइल छा। दिमाग नहीं हो अते बढ़ चढ़ के बजतै। तोरा साथे ने हमरा कोनो चीज के दुश्मनी नहीं हब, हम एक ही गो बात कहै आयल छियो जे ओइ मौगी के एहि कुटिया से निकाल, एहि गांव से निकाल, बस एतबे हम चाहै छियो। आय बहुते तखनी से तोर सुन लेलियो, चुपचाप ऐसे निकल जो, की करे के नहीं करे के हमर गुरु महाराज जाने है सब चीज, तू ओइ जे फैसला करे नहीं आयल छी। ठीक है ठीक है, अगर जे हमर घर वाला के कुछो भ गेलै त नहीं ये कुटिया के तहस नहस क के ध देलियो त हमरो नाम मुसलमानपुर वाली ने। ए डट डट हम की दी ओना मार ककरो अनार सना बजाबै छै। चित्र लीला बाबा कते बजी छलै तू ओकरा कुछो नहीं कहा लागा। बेटा अरे उ जेहने छै तेहने हम भ जेबै, ओकर में हमर तोहर सन्यासी में की फर्क रहतै? नहीं बाबा ए कुट्टी में आबि कऽ कोई अनाप शनाप बजतै ओकरा हम माफ नहीं करबै। लेकिन बेटा आइ तोरा पर हमरा गर्व छै, वास्तव में तू हमर खातिर और सच्चाई के लागी केकरो से लड़ गेल। बाबा ई हमर कर्तव्य है, एहि कुट्टी पर और तोरा पर कोनो आँच एतै तऽ हम किनको बर्दाश्त नहीं करबै। बेटा एहने होइते रहै छै, बुझलियै? जो तू अपन काम कर, तू हमर सच्चा चेला छ। जय हो प्रभु।